शीर्षक अछि सब्बल, बीहनि कथा। एहन कथा छै, ओहिके अंदर सब्बल शीर्षक छै नाम। विधा छै बीहनि कथा, शीर्षक छै सब्बल। छौड़ा गप पर ओहो छौड़ी जेना सनकि गेलै। गप्पे गपमे माटि दऽ देलकै। रौ, जँ सोचे जँ साँचे मरद छँ तऽ हमर देह तऽ दूर, हमर ओढ़नियोमे हाथ लगा के देख ले। गै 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 किरनिया, हम रोका टोकी चालि कुचालि नहि करै छियौ, साँचेमे कहै छियौ। हमर हिया तोहर हियामे सन्हिया गेल अछि। आहा हा हे, तहन बूझ आइ तोँ गंगा नहा लेलह। जो, हम तोहर हियाके अपन हियामे संरक्षण देबौ। ठीके कहै छियौ। जो ने, आब हमरा जुनि खिहार। बैंकिंग बोर्डक कार्यालय आबि गेलै। हम लगै छी अपन काजमे, तोहूँ नव बाट ताकि ले। एतऽ कोन काज छौ? छौंड़ा जिज्ञासा केलक। हम बैंकिंग परीक्षामे पास केलहुँ हँ, ओकर नियुक्ति पत्र हथौटी लेबा लेल एतऽ आयल छी। जो, मुदा कहि जो, तोँ की करमे? हम तोरा बिन फाँसी लगा लेब। हँ हँ हँ, रौ, इएह पुरुख गामके नेता जिनका रुखानमे बैसलह। ऐँ रौ, तोँ अपन जिनगी नहि भोगि सकै छह तहन हमरा कोना भोगमे? जो, पहिने जियब सीख, भोगब अपने आप सिखाबी। मुन्ना जी के बीहनि कथा पर से